छै रंग बिरंग के चीज सब लबै छै, रंग बिरंग के साड़ी पहिरने रहै छै, कपड़ा लत्ता पहिरने रहै छै। एहिमे की राखल छै? दोसर के जे आनै छै, हमरा कोन के बाप के जे एते बड़का चौकला छै ओकरा के देखते? हम जे बाहर चलि जेबै ओहिसँ नहि ने होइ छै कि अहाँ बाहर कमा कऽ आयब हमरो लए रंग बिरंग के चीज लायब, नीक साड़ी। अहाँके दुरागमन में तो अथी देने छलै ने, पाउडर देने छलै, लिपस्टिक देने छलै, ओ सब खत्म भऽ गेलै की? बाप के किया नैहर के किया बीच में लबै छियै? नहि, ओतऽ से हमर कहै के मतलब जे ओतऽ से जे देलक, जहिया निंगुटि जायत तहिया चलि जेबै बाहर, एहिमे की राखल छै? निंगुटि जेतै, छोड़ू ने से छोड़ू, जाउ ने कमा कऽ लेबै तहन ने हेतै। ए एते आदमी कमाइ छै किछु बेबे नहि केलै, दोसर के देख कऽ नीक कपड़ा तऽ अहाँके तऽ ओनाही शौक लागैया। एते आदमी जे गेलै दिल्ली, कहलकै हम मलेशिया जाइ छी, कतार जाइ छी, किछु भेबे नहि केलै, तऽ हम जेबै तऽ पहाड़ बना देबै गाँवमे। कमा कऽ लेबै तऽ छोड़ू, हम नहि जायब। जाउ कमा कऽ लबियौ गऽ, देखै छियै सबके। नहि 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 नहि, हम नहि नहि कमाइ लए जाय पड़त ने। नहि हमरा नहि देखऽ चाहै छी नीक कपड़ा लत्ता पहिरने, दोसरके कनिया जकाँ गहना जेवर पहिरने। दोसरे से आटा पैसा मांगि लै छी, एक दिन वएह मांगि कऽ पहिर लेब। हमरा हम नहि जायब, हम गाँव नहि छोड़ि कऽ जेबै। नहि जेबै तऽ हमरा नहि सोचू, नहि हमरा से फेर बात नहि। नहि नहि नहि, हमरा खुश देखै नहि चाहै छी। एना नहि तऽ हम बाहर जइयै तऽ अहाँ कमा कऽ अनबै तऽ हमहूँ नीक कपड़ा लत्ता पहिरबै, हमरो सब हमरा लागैया बाबू, हमरा लागैया घर छोड़ैके हमर देखला कमा कऽ लायब। देखै छियै दिन जे छै घुरि जायत बैग में। हाँ 4 दिन के रोटी हेतै तऽ केना खेबै? खा लेबै, ओते खा लेबै, पानि में भिजा भिजा कऽ खा लेबै। जाइ छी किया जाइ छी? नया नया बियाह भेल, नहि हम नहि जेबो, हम नहि जेबो, जोर हम नहि जेबो, हम नहि जेबो, हम नहि जेबो, नहि जेबो। की केना करै छी? बात नहि बुझै छी एक बेर मे। हमरा जाइके मोन नहि होइया तऽ हम केना जइयै? मोन नहि होय तऽ की हेतै? हमहूँ एतै रहबै, कमा कऽ फेर संगे रहबै। अहाँके बाबू जे पूछते जे हम कहने छलहुँ अहाँके साथे साथे रखै तऽ हम की कहबै? हम बाबू से गप कऽ लेबै, अहाँ चिंता नहि करू। हमरा मोन नहि होइया जाइके। जाउ जाउ जाउ, मतलब जाउ। हमरा तऽ पेट में दर्द छलै, हम केना जाउ? पेट में दर्द होइया। बहाना जे बनाबै छै, रंग बिरंग के बहाना बना रहल ये नहि जाय लए। पेट में तो बड़ा दर्द होइया हमरा। तऽ हम चलि जेबै तखन, हम नैहर चलि जाइ छियै, कोनो बात नहि, अहाँ रहू। कोनो बात नहि, पेट में दर्द होइ छै तऽ होइ छै, हमरा जाय दियौ, बाहरे हम जाइ छी। हमही चलि जेबै नैहर। नहि नहि नहि, चलि जाइ छी। मौगी केनाहु नहि मानै वाला छै, पेटो के दर्द पर भेजै छै गाँव। सुनू सुनू, एक दिन और रह दियौ ने। नहि जाउ, आ सुनू ने, आ फोन करैत रहब। सकल देखबे नहि करै तऽ फोन कऽ के हम की करबै? सकल में की राखल छै? देखू तऽ कनिया के छोड़ि कऽ हम केना जइयै? फेर एबे नहि करबै? चलि जइयै हम। हे हमरा ले नीक नीक साड़ी सब कीन कऽ नेने आयब। साड़ी लेने आयब, बाबू देलक तऽ पेटी में रखबै, पहिरू ने। बाबू वाला छोड़ू ने, अहाँके कमाई के दोसर बात छै। सुनू हम जाइ छी, ई गाँव में बहुत कुकुर बानर छै, बुझलियै? बढ़िया जगह गेट लगा ले, दूध चूल्हे पर ये। चलू हम जाइ छी। करू अहाँ जाउ, नीक से कमायब, आ निमन निमन बढ़िया बढ़िया साड़ी सब नेने आयब। एगो बात कहू, हमरा जाय के मोन नहि होइया। ठीक है, हमही चलि जायब। आब कमेतै अपन जे छै से हमरो दिन आब घुरतै। कमेतै तऽ हमहूँ लोक जकाँ नीक नीक साड़ी पहिरबै, कपड़ा पहिरबै, गहना गढ़ेबै। भौजी के? हम छी के छी? अहाँके देवर। की खोलू ने, कनी बात करे के छै अहाँ से। खोलू ना। भैया नहि छथि, केना करे? ए केना करे? ए भैया नहि है तऽ तें ने भौजी हम अहाँ से कोनो बात करे लए एलियै या। भैया कहाँ गेल? भैया के कमाए लए पठा दे। कमाए लए पठा दियै? कहिया गेलै? आइए। भौजी भैया तऽ चलि गेलै। तू चाय बनाउ ने भौजी, हमरा लग चाय बनाउ ने। ठीक छै, बैसू बैसू बैसू, बना एक नंबर चाय पियाबै छी। ठीक ठीक ठीक, बनाउ। बनाओ चाय बनाओ ना बनाओ ना बैठे छे बनाओ। आ ए भाजी हम ना चीनी तेज पिए छिए। अच्छा एक नंबर चाय बना के अहाँ खाइ छी। ठीक आ सुनू ना हमर सुनू ना ए भाजी ओ आ भैया त आब चलि गेलै त अहाँ केना रहबै आब? मतलब भैया चलि गेलै त अकेले अहाँके नीक लागत? तऽ आ नहीं हम कहलहुँ कि दुकान से किछु मंगबैके हुए या अकेला डर हुए ने राति बिराति तऽ हमरा अहाँ बजा लेब। हम अहाँके बहुत मानै छी ना मानै छी ना अहाँ हमर भौजी छी ना। ठीक छै हम बजा लेब कखनो कोनो काम हेतै। हँ कोनो कोनो डर तर हैत ने कोइ छोड़ा सब बड़ खच्चर छै किछो कहत ने तऽ हमरा अहाँ कहब ठीक ना? हाँ तऽ भैया अखन तऽ नहि एतै ने भैया 6 महीना साल भरि? नहि आब एखन गेलै तऽ एखने थोड़े ने एतै। हाँ तऽ भौजी अहाँ कते नीक भौजी छियै हमर यै। आ देखियौ ने हमर गाँवमे बहुते भौजी सब छै लेकिन हम ककरो से बात नहि करै छी। अहाँ हमर कते नीक भौजी छी। भौजी जरि जायत चाय ओना नहि करू ने हम अहाँ हमरा बजेबै ने तऽ हम खाना उना सब बना देब चाइयो बना देब ठीक ना? आ अहाँके जे थाकि जेबै ने तऽ हम पैरो हाथ दबा देब। हम तऽ अहाँके नीक देवर छी ना। हाँ बड नीक देवर छी अहाँ। हाँ तऽ हमर भौजी कते नीक हमर भौजी। आयब आयब चाय पियाब देली एक नंबर। गेट बंद कऽ दिअ कोइ आबि जायत चोर चहार तऽ नहि देखै छियै कते की फल्लाँ माँके घरमे घुसल रहै छै। हाँ हाँ कऽ गेट बंद कऽ दै छियै। हाँ कऽ हमर भौजी नीक भौजी है। की खुआ देलकै my गए बड़ा जोर से लेटिंग लागल ये my गए खोल लगे खोल लगे my गए my गए my गए खुआ देलकै बजर रास्ते में लेटिंग my गए। अब की करू की भौजी आपकी है मारा तो हमरा कहीं मारा नहीं। भैया आबि गेलै भैया आबि गेलै हमरा तऽ बियाह छोड़ि देतै। भौजी छुपा लिया हमरा। बैसल रहू ठीक नहीं कुछ बात ठीक ठीक। आबि गेलियै हमरा की खुआ देलियै रास्ते में लेटिंग लागि गेलै की करियै my गई my लेटिंग हमरा जरे लोटा लाओ। बाप रे की खुआ देलकै डलडा मिला खुआ देलकै लोटो नहीं। जैकेट तैकेट खुआ दिया अहाँ एहन चीज ने खुआ देलहुँ हम बाहर कपार जइयै लेटिंगे लागि गेल। अहाँके मोन लागैया बाहर जायमे? ई कथी छै? ओ अहाँ चलि गेलियै तऽ हम कहलियै असगर हमरा नहि नीक लागत हम एकटा जोकर खरीद कऽ अनलियै। केहन छै? देखैमे तऽ नीक लागै छै। तऽ ई की सब करै छै जोकर? ओ गीत गबै छै। गीत गबै छै? हाँ कनी देखिए कनी गीत गाही तऽ गाही के पड़तै तहन गीतै। हाँ हाँ कनी गीत गाही तऽ। झलक दिखला जा झलक दिखला जा एक बार आजा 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 आजा। जाओ ना जाओ ना जाओ कनी सुनना एते सुंदर नहीं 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 हमरा अब कनी लेटिंग पचैक जेतै कोनो बात नहीं छै। कनी भोजपुरी में गाही तऽ। खराब छै की? बुझाय बैटरी खत्म भ गेलै ने तै दुआरे बैटरी वाला छै ना। अरे जहिया से चले गइलू जियो सिम सारू हो जहिया तू चले जाइबू जियो सिम सारू हो। रुकू रे एते आइ घरे में भ जात लेटरिन। नहीं छोड़ू छोड़ू लेटिंग के छोड़ू कनी मैथिली में गाई त एगो। तोरा माई के हम दामाद लगबौ रे, तोरा माई के हम दामाद लगबौगे। बचिया मान ले ना तब बारे बार कहबोगे तोरा माई का दमाद लगोगे। कनी देख दिया ना कनी समाचार देख नहीं नहीं कनी समाचार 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 समाचार। आज का ताजा ताजा खबर, सरसों में इतना फूल हो गया, सरसों में इतना एक सरसों पेड़ में इतना फल फल गया कि वहाँ का जमीन 2 फीट नीचे तक धस गया। टुन टुन टुन। जाओ भग ले अब आइब को देखो कनी देख ले छे कनी झुमरी गावे छे हे लिया ना जानो जानो ओ डायलॉग कहि त घरे में भग जा जाओ कनी रुकू न रुकू ना देखी त केना करै छै कनी ओ डायलॉग। कातिया मैं तेरा खून नहीं पीऊंगा क्योंकि तेरे को डेंगू मलेरिया हो गया है। आवाज घर घर आइ छै रुकू चेक कर। नहीं नहीं आवाज घर घर आइ छै हम बैटिक देखबै छोड़ छोड़। नहीं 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 हमरा देख दिए बहुत सुंदर खिलौना छै। अरे साला ई हमरा मन में शंका होय छल हम इहे दुआरे बाहर में जाय छलियै इहे दुआरे बाहर में जाय छलियै हम साला हमरा घर में आबि गेलै हमरा कनिया साथे केना एलै तू इहे दुआरे हमरा कहै छलियै हैं बाहर जाओ बाहर जाओ। हम गेलिए बाहर आए त घटना कर रहल छी हैं की सोच के हमरा कहलिए बाहर जाय ले आइ त हमरा शुक्र छलै जे लैटिंग लागि गेलै हैं ई त हे भगवान हे छठी मैया बहुत बहुत धन्यवाद अहाँके दै छी जे हमरा बाहरे में पैखाना लागि गेलै जे हम आबि गेलियै नहीं त आइ त हम ककरो मुँह देखबै लायक नहि रहै छियै। ओ भगवान हम बाहर तार नहि जेबै नहि जेबै घर कतौ नहि जेबै हम आ चैन से रहै के बाद हम घर में रहै छी देखै छी तोर बाहर एनाइ जेनाइ सब हम बंद कऽ दै छियौ। बाहर जाउ ने बाहर जाउ ने बाबू किछु देबे नहि केलकन हम कमा के इनका ढेरी कऽ दियनि चल घर में। ई सार कतऽ गेलै आइ आवाज साले आइ